सलाम नमस्ते। कार्यक्रम लग उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम रोचक एंड घोचक। Thank you thank you. बस दर्शकगण कार्यक्रम लग उपस्थित भऽ गेल छी। हाँ, रोचक घोचक कार्यक्रम छै जी। अपने सबके सबसे पहिने तऽ अपने सबके दिवाली आ छठि के बहुत बहुत शुभकामना ये सम्पूर्ण दर्शक महानुभाव सबके आ बच्चो सबके बहुत बहुत शुभकामना ये। अपने सब देख रहल छी हमको सबके, मगर अपने सबके बच्चा सब किछु की कह चाहै छै जे भटक्का जे फोड़ै छियै ने से कम फोड़ी, कनि आँखि कान बचा कऽ देखैत हेबै कि भटक्कामे लगा देबै आ फेक देबै तऽ ओ नहि फुटैत रहत, सुआके कनि बन्द भऽ गेल। या बच्चा की करतै, लऽ कऽ फूकत, फूकते मात्र फू फू करै 4-5 बजे कहीं आगि धल तऽ बट्टा एना हुए सकैए। ताहि दुआरे कहि देलियै आँखि मे पड़ला कारण से आँखि बिगड़ि सकैए। ताहि दुआरे अपने सब बच्चा सबके कहै जाइ छी बेसी भटक्का नहि फोड़ी, भटक्का फोड़ी तऽ कनि दूर से केना कऽ अपने सब बचतै तरीका से कहलियै। हाँ, नहि तऽ नहि कहै छै मम्मी गे ओको एक पैकेट फोड़लको हमहूँ एक पैकेट फोड़बो, नहि बच्चा सबके करते रहबै। देखियौ ने अखनो से दिवाली से लऽ कऽ अहाँ सबके छठि तक बच्चा सब भटक्के लए भटक्का तऽ छुरछुरी ई सब बहुत नीक बात छै। नहि खुशी मनबैके चाही मगर अपनो बचिकऽ होइके चाही, नहि तऽ किछु हुअ सकैए। कतेक कहतै तऽ कतेक पप्पा सब तऽ कंजूस कहतै कतेक लए भटक्का फोड़बी, भटक्का फोड़लासँ की होइ है, नहि पर भटक्का फोड़िए भटक्का बच्चा सबके। मगर एकटा बात है, एकटा फोड़लकै तऽ दोसर फोड़ला चाहैत रहै छै। बच्चा बच्चा देख देख देखै तऽ ओकरा देखलकै तऽ अपनो करऽ चाहैत रहै छै। नहि ई बात छै। एक दिन देखबै दिवाली मे एकटा बात हमसब कनि विचार करी कि दिवाली अबिते मात्र हमरा सबके ऐँचा पैँचा कतऽ है नहि है से देख देख कम से कम दिवालीके बहाना हमरा सबके पैसा उठि सकै। बिजनेस व्यापार करैत हेबै हुनका सबके तऽ आरो नीक नहि। दिवाली से पहिने दऽ दिअ केला कि लक्ष्मी अबैके जाइके बात रहै तऽ ओहो माध्यमसँ अपने सबके लक्ष्मी आबि रहल तऽ नीक बात छै। उधार पैसा कतबो दिन गेल रहै तऽ दिवालीमे उठैत रहै। दिवाली महीना नहि अबौ तऽ दिवाली हमरा विचारमे कम से कम ई 2-2 महीना होइके चाही। अहूँ सबके विचार होइत हैत किएकि अहाँ सब जतेक घर घर दुआरके देखियौ दिवाली अबै तऽ कोइ पेंट नहि सर सफाइ पूरे कते नीक लगैत रहै दिवालीमे। दिवाली सठलै तऽ फोफड़ी पहिया। हमरा बुझाइ जे दिवाली नहि अबितै तऽ कतेक टाट गिर पड़तै, कतेक घर गिर पड़तै, कतेक केलाके मूसा बिल्ली केने रहितै तऽ नहि मतलब। अखनो दिवाली अबैत रहै तऽ मूसा बिल्ली बन्द नहि सभे चीज सर सफाइ और चिटिक्का होइत रहै। ई दिवाली महीनामे नहि तऽ 2 महीना पर अबैके चाही जी। एने ताहिके बाद फेर छठि छै। एकटा बात हमसब कनि विचार करी कि सब भगवानके हमसब पूजा करैत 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 अन्तिममे छठि मना हुनका पूजा कर कम से 4-5 महीना भगवान सब आराम करते, तब 5-6 महीना भगवान सब पूजा नहि कराबि सकैए नहि। ताहिके बाद फेरो भगवान सबके पूजा शुरू करतै। ये बात अपने सबके छै। आब अपने सबके कनिका देशके राजनीतियो भगवान से कोनो कमी नहि छै। एगो बात अहाँ सब सुनने हेबै कि वाम गठबंधन ओना एमाले माओवादी ने नया शक्ति गठबंधन केने छल, ओहिमे से बाबू राम भट्टराई नया शक्ति गठबंधन ओहिमे से आउट भऽ गेलै आ कहलकै कथी मने हम से नया जनमत नया क्रांति नया मंद विचार को सन हमें पास जगह बनने को आयो ना हमें गठबंधन बजा हमें निक्सियो गोय खा मसनमा हम मोनी बात लन्ने में थमा तमा ननम दिन मने हमें पार्टी ने निस्कियो। एकटा बात अहाँ सब एहि बात विचार करते कि दून गोरखामे नहि टिकट देलकै तब वाम गठबंधन से बाहर भऽ गेलै, तऽ टिकट के लागि सेहो गठबंधन टूटि सकै। खुशी लगे देखियौ ओ पार्टी सब देश के लागि की करतै। ना कोनो पार्टी पर हमसब विश्वास नहि करी, राजनीति पर विश्वास नहि करी, मगर राजनीतिये कारण से अपना सबके देश अगाड़ी पछाड़ी है। देखियौ केहन चीज छै, नहि ध्यान देलियै तऽ देश टट गयो, ध्यान नहि दौ तब ओ गेलै दै छियै तऽ देखै छियै राजनीति। देखियौ टिकट नहि होइए तऽ गठन से बाहर कोइ भीतर। कहियो काल बाबूराम भट्टराई जी के पार्टी हमरा केना बुझाइत रहै नहि शंखा देता था अहाँ सबके। एने के पी ओली जी कहै छलखिन गा ओ कहाँ दर मधेश से सिरहा से लड़ती जी। कहै छै कुरा के छै भने हामीले वाम गठबन्धन किन गर्यो भने तपाईँहरू बुझ्नुहोस् यो हामीहरू के मलाई स्वयं के लाग्यो भने हामीहरू पार्टी बनाएको कि बच्चा जन्माएको कुरा मलाई लाग्यो। 9 महिना मैले 9 महिना प्रचण्डज्यू 9 महिना शेरबहादुरज्यू भन्दाखेरि मलाई किन के लाग्छ भने हामीहरू सरकार बनाएको कि बच्चा जन्माएको कुरातिर मलाई आफै लाग्यो। बच्चा जन्मिसकेपछि हामीले पनि जन्मायो, प्रचण्डज्यूले जन्मायो, शेरबहादुर देउवाजीले जन्मायो। त्यसैले म के भन्न चाहन्छु भने तपाईँहरूले अब बच्चा जनेपछि हुर्काउनु पर्छ। 5 वर्षसम्म एउटा पार्टीले नेतृत्व गर्ने अवस्था आयो, त्यसैले हामी वाम गठबन्धन एकत्रित गऱ्यौँ। कहलखिन केपी ओली ओली जी एते दिन तक तऽ हम सब सरकार बनबै छलियै कि 9-9 महीना ने बच्चाके जन्म दै छलियै, आ जो सब नेता प्रधानमंत्री 9-9 महीनाके भऽ कऽ जन्म दै, कम से कम 5 बरस नेतृत्व करतै तऽ देश विकास हेतै। जी नहीं शेर बहादुर देवा यसलाई हाम्रो पार्टीको हाम्रो कार्यकर्ता पनि हामी बस्यौँ र भोलि हामी नेतृत्व गर्ने पनि अवश्यौँ। हामीले यो हाम्रो लोकतान्त्रिक पक्षहरू पनि हाम्रो आउनु पर्यो। जी एने आवाज नहीं एने बजैत रहै छै जे जना छै। एते बातचीत करते करते कमेटाके ब्रेक लिअ पड़तै। ब्रेक कहै छै तऽ रिमोट पकड़ै छै, रिमोट दबलासँ बिगड़ि सकैए। तऽ इएह गेली आ एली, आबि रहल छी ने। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। दर्शक में एकटा बात अपने सबके एकटा अध्ययन करी कि वास्तव में जब चुनाव एलै तो फेरो न्यायाधीश पुलिस ओना बम पुलिस अपने सब कहते हेबै कि हुनका सबके फेर खुजलेगा, ओ सब फेर बम पुलिस एकदम आकर्षण बढ़ि गेलै युवा सबके, से कहि रहल छै। आकर्षण बढ़ाओ कैला ने, आब नेपालमे जागीरे ने बल्ल बल्ल बम पुलिस तऽ हमरा बुझाइ चुनाव महीने महीना होइके चाही, सबके जागीर, सबके युवा सबके जागीर हेतै ने, कम से कम कराउतो तऽ जागीर रहतै ने। ओहि दुआरे ई सब हे कोइ बम पुलिस में भरना भऽ रहल छै। एकटा बात की होइत रहै छै, अपने सब गाँव घरमे देखैत हेबै कि ककरो पप्पा बहुते सम्पत्ति कमा दैत, ककरो बेटा होइत रहै छै हमरो पप्पा कमेने तऽ हमहूँ एकदम ऐश मौज करिती, ई अहाँके फीलिंग होइत रहै। आ जो नहि कमा देने रहै तऽ पप्पाके मुँह नहि देखैके मन करैत रहै ने, बापके मुँह देखऽ चाहैत रहल। ई बात हमरा सबके घटैत रहै घटना। तऽ की सब होइ है से सब देखियौ ने एहि झलकमे। ठिकै छ। अब के गर्ने, पालो पालो म यहाँ बसेर तपाईँहरूलाई बोलाउँछु है। अब तपाईँहरू आफ्नो फर्म पनि सबैजनाको फर्म रेडी छ नि? ठिकै छ। अब फर्म दिइसक्नु भएको छ भने आफ्नो आफ्नो नाम यहाँ लेखाउनु होला, आफ्नो हिसाबले है लेखाउनु होला, हुन्छ? ल ठिकै छ। सबैजना डिसिप्लिनमा आउनु होला, हो हल्ला नगर्नु है, लाइनमा सबैजना। यो बम पुलिस में हमरा जाय में केना दुन लगे, ओहि बेर मारले रहे दोस्त। अहाँके बुझाइ हम खुशी से जाइ छियै। कथी मतलब बात नहीं बुझली? हमर गलती नहीं, हमरा बाप के गलती है। जवानी में जब कमेने रहे तब हम कार चढ़तियै कार, मगर आइ बम पुलिस में झड़ गेलियै। कैला तऽ बाप के कारण से बम पुलिस में झड़ गेलियै ने। हमरो घरे ढौआ के प्रॉब्लम है दोस्त। ढौआ एक ठाम है, बाप दोसर ठाम। बाप कमेने रहते तऽ एना ई अवस्था नहीं। तो बात तो ढौए के होली ना दोस्त। से वएह कमेने जे रहते तऽ ई नहीं होते। तब मतलब घुमा फिरा के ढौए ना होली दोस्त। ढौआ वएह बाप नहीं कमेलकै ने, वएह बाप नहीं कमेलकै, तो ढौए ना होलै। नहीं कमेलकै ढौआ दोस्त, बात बुझ ना, यो घुमा फिरा के ढौए के बात होली ना। हाँ तो वएह बाप नहीं कमेलकै से बात हम कहता। ताके जी ढौआ ला ना जाइ छी बोलो। अरे बा आइ जे धेने रहते ढौआ त हम जैतियै नहीं जैतियै। अहाँ बाबू के नाम नहीं लिया, बाबू के नाम नहीं लिया ना, बाबू के नामे नहीं लिया चाची। हे पे हे पे बाबू तो है ने, मगर बुझियो मत बाबू बढ़ के चलो, पहले तो बाबू नहीं कुछ बाबू आज जे हम कर रहल छी से नहीं करऽ पड़तै। चल दोस्त। तपाईँ आउनुहोस् पहिला। घर कहाँ छ? जनकपुर। जनकपुर, ल ठिकै ठाउँमा रहेछ। अनि कति पढ्नु भएको छ नि? 11 क्लास पढ्नु छ हजुर। अब 11 क्लास पढिसकेपछि हजुर एगो विषयमा फेल भऽ गेलियै। ए फेल भइहाल्यो? ए तब ठिकै छ, बम पुलिसको लागि तब छ। ल ठिकै छ। अनि वेट कति छ? वेट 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 65 किलो छ हजुर। 65 किलो? ए हेर्नमा त लाग्दैन केटो। ल ठिकै छ। अनि डेट चाहिँ हैन थाहा छ, सूचना भइहाल्छ, सूचना आएपछि हेरिहाल्नु होला। डेट कहिले लिखितको छ हैन? एकदम पुरै फिटनेसमा। ल ठिकै छ, ल ठिकै छ, ल ल जाऊ जाऊ, ल ल। तपाईँ आउनुहोस् त। ल, के नाम पर्यो? रविन्द्र कुमार यादव। रविन्द्र कुमार यादव। घर नि? मुखियापट्टि। मुखियापट्टि। ई सब बड़ सबेरे चलि आयल। आराम एकरा सब जल्दी भिनसर भऽ गेलै हौ। हैं? दोस्त सबके तऽ एके बेर भिनसर होइ छै ने। अपना लेट से भिनसर भेलै, एकरा सबेरे भिनसर भेलै। ट्रेन चला। दोस्त हमरा मन केना दुनू घुमिए दोस्त। नानी सर। ए, को तिमीहरू? ए, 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 नाम लिख। पछाडिबाट आऊ, पछाडि नाम लिख न। तिमी कम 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 पुग्छ न। नमस्कार सर। पछाडि जान, पछाडि, पछाडिबाट नमस्कार। गाडी आगे अलिकति पछाडि आके गाडी लगे सर पछाडि। ए ए ए पछाडि भन्नु, पछाडि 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 भने त पछाडि हो नि। पछाडि मात्रै हो त पछाडि। नियम कानुन थाहा छैन नि। ए यता यता लाइनमा बस्नु, सबभन्दा पछाडि पछाडि बस्नु। बहुते पछाडि बस्नु सर। आउँछ पछाडि त पछाडि हुँदैन। बेसी पछाडि भयो नि। किन हुँदैन? ए अघि बोल्ने न त कमिटी सबैजना आफ्नो आफ्नो। दोस्त एकरे कहे पछाड़ी। एकरा नहीं कहे पछाड़ी, एकरा कहे पछाड़ी। दोस्त हाँ अहाँ के बुझाई अते खान हम रुकल रहबै। दोस्त हमरो बोखार जी का मन करिए दोस्त, मन खराब है। नहीं कनी दिमाग लगाव पड़तै, एक रति दिमाग लगाव पड़तै। एना करू ने दोस्त, भीतरे भीतर घुसी छै। एक रति दिमाग लगेबै चलि जेबै गाड़ी में। ओते टाइम कहाँ है? अब कोनो उपाय लगाओ ना दोस्त। ला गाड़ी चले लो। हमरा तो जान के डर नहीं हो, तोरा जान के डर हो कि नहीं? का देबो अभी हट। ओ दोस्त कंका का बढ़ू नहीं। बड़ी कस के बोखार लाग गेल हो दोस्त। एने होई लाइन में बोखार लाग जाए के ओकरा लाइने तगड़ा है ने। एकरो हम ओवरटेक कर सकै छी। मार दिया। दोस्त उ फोटो रही देले से का या जेबीए में फोटो, फोटो जेबीए में रखने। फोटो अहाँ लोग के फोटो जेबीए में रखने चाहिए। फोटो जेबीए में फोटो रखले छी ना। लाइन बड़का है मगर लाइन बड़का। हां लाइने बड़का। ठिकै छ, चारवटामा लगाएर पनि कमसेकम बम पुलिसमा नोकरी पाएको नि। तपाईँहरूकै लागि हाम्रो सरकारले सोचेको छ बम पुलिस। हां सर हाम्रो वहाँ बुझाए कि हैन सोच्ने हेतै सर। ए तिमीहरू लाइनमा भनेको थियो पछाडि के हो तिमी किन बिचमा आएको? हां सर हम अगाडि से लिए सर। नहीं नहीं सर पछाडि से लिए सर। बोखार लागेको छ मलाई जोरले। के हो तिमीहरूलाई एकचोटि भनिदिँदा सुन्दैन? नहीं सर पछाडि से लिए सर, पूछे पहिले सर। तबियत खराब छ मलाई। तबियत तबियत खराब छ त बम पुलिसमा फर्म किन भर्न आएको? नाम लिखु सर, नाम लिखु, हरा गेलै सर नाम लिखु। ए शान्ति भएर, शान्ति भएर बस है। बहुत देर से जोर करी सर। यो केटाहरूलाई थाहा पाउँछ बम पुलिसमा आएपछि नि। फोन आयो सर, फोन उठा लिए। त्यो मलाई सोध्ने हो? लिखु सर, नाम लिखु सर। बढी तिमीहरूलाई अहिले ए नहीं देखाए सर, आप मुझे नहीं देखाए सर। तपाईँ के गर्नु भने फोन नम्बर कति छ तपाईँको? 96 80 393। तपाईँको फोन सर। ए ए के नाम हो? नाम के हो? नाम सर चलितर यादव। चलितर यादव हो? चलितर यादव सर। यादवै हो? यादव है सर, यादव। वेट कति हो? वेट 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 सर, वेट केकरा कहै सर? वेट पनि थाहा छैन? कै किलो के छ हो से पूछि छु दोस्त। ए ए कै किलो के छ सर? त म तपाईको भइहाल्यो, तपाईको भात खाका कि नै खाका सर? नखाएर भन्, नखाएर। नखाके त 2.5 किलो घट जाए सर। 2.5 किलो घटाएर? हाँ सर 2.5 किलो घट जाए सर, भात नहीं खाइ छी। टोटल कति किलो त्यो भना के? टोटल 56.5 किलो है सर। ए भात नहीं खाके तब 54 किलो भगा सर। हाइट कति हो? हाइट सर? हाँ, हाइट कति हो? चप्पल पहन के चप्पल निकाल के सर। ए चप्पल निकाल रे भन न, चप्पल निकाल। निकाल के तब 1 इंची कस्तो घटा दे, 1 मान्छे इंची, छ? 1 इंची घट जाए सर। कतिमा 1 इंची कम हो? अथी 5 फीट आ 6 इंच में 1 इंची घटी। 5 फीट 6 इंचमा 1 इंची घटी। घटी। भऽ गेलै सर, ओने घटौली सर। घटाइदियो, घटाइदियो। 1 इंची, 5 फीट 6 इंच में 1 इंची घटा दियो सर। घटाइदियो। और दो हाइट में बढ़ल 1 इंच तब। सर सर जोड़े दियो त, जोड़े दियो, जोड़े दियो सर। 1 इंच, तिमीहरूको के हो है? 1 इंच जोड़ दियो एकचोटि सर। भन्छ घटाउन, एकचोटि भन्न फिक्स भन्ने बुझ्यौ? नहीं, रात में हम पढ़ते छली सर। अनि घर कहाँ हो नि घर? आय? घर कहाँ हो? एड्रेस? घर नहीं बुझे, एड्रेस केकरा कहै एड्रेस रे? तोर घर कत हो? घर कत बनैले छ? सर घर दुगो घराड़ी पर है सर। ए दुगो घराडीमा छ, कुन गाउँमा घर हो त्यो भन छिटो। कस्तो मान्छे छौ तिमी? एगो उत्तर बढिया घराड़ी पर है आ निचको दक्षिण बढिया में घराड़ी है। ए उत्तर बढिया दक्षिण बढिया बुझ्दैन बुझ्यौ? गाउँमा घर कहाँ छ त्यो भन ए छिटो। दुनू गाउँ कोन घर में है? हाँ, त्यही भन, तो त्यही। एकटा गाउँ त एके मठिया गाउँमा है न दुनू? नहीं, नहीं, एकटा मठियानी में। मठियानी? एगो मधुआपुर में चल गए। मठियानी हो? मधुपुर लिखे देबी हजुर। वो केता दक्षिण बढिया टाटो केता गिर पड़े त। हाँ त तिमीलाई के भनौँ, तिमी कहाँबाट? नहीं, वही घर है सर, वही घर वही है। तिमी त तो बाबा वाला गाड़ी पे बांध देलकै ने पछाड़ी फेर। ए त्यस्तो बाबा वाला कुरा गाड़ी छ। पे बांध देलकै की। पढा कति हो? पढा? पढ़ने छी सर, बहुते दिन पढ़ने छी, पढ़ते रह गेली सर। हम सब हजुर सब साल सब क्लास में बैठी हम। पास क्या क्लास के लिए से कहै छी सर? पास कति समय गरायो? त्यो क्लास त फेरबदल भइरहन्छ नि अब। पूरे स्कूल के क्लास पास कर देलियो सर। सब साल हम सब पास करी हजुर। वही में से पास हो जाए फिर। पास करी हजुर। तिमी पनि के हो, सँगै हो? हाँ, गाउँ को हो मान्छे सर। लाइनमा बस्छ, तिमी के बिचमा भतर भतर बोलिरहेको छ? बोखार बोखार लागेको छ त बोखार जस्तो बस बिचमा यो भन्नलाई बोखार लागेको छैन? ज्वरो आएछ हजुर। सोधिरहेको छु त्योसँग बढी ज्वरो- काना लगायो सर एकरा। नरो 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 है। ज्वरो आएछ हजुर। लाइनमा बस ल। अब नरो नरो नरो, अब के गर्ने यस्तो? अब बोल्नु हुँदैन के? अब यसलाई सोधिरहेको छु, यसलाई भन्नु दिनुपर्छ। काना लगे सर, बहुते दिन से काना लगे सर। तिमीलाई सोधिरहेको छैन के? नहीं, काना लगे। ल है भाइ, ल राम्ररी बस्नुपर्छ है, बुझ्यौ? ल लिख दियो सर, पास भऽ गेल छी सर। घरमा कतिजना छ? घर में सर परसु कुमार दाई मरि गेलै त आदमी है। आ त बाउ के कथी करियो? बाउ हटा दिया। बाउ के फेरि ए यता भन्ने कि उता भन्ने? पूछ ले कतिजना सर। भन्ने? पूछ, एक ही मिनट सर, एक मिनट। थाहा छैन? बाउ के हटा दिया। हटो सर, हटो सर, बाउ के हटा दिया ना? बाउ के घटलो 6 6 आदमी लिख दियो सर, 6 आदमी। यो के कन्फ्युज कि तिमीलाई भनेको मिलौलिए सर, आदमी मिलौलिए, कते आदमी है? ल 6 जना है? 6 आदमी सर। ल, बाउको नाम के हो नि? बाउको नाम के को? बाउको नाम के हो के? बाउको? ए बाउ के, अँ, बाउ के नाम नहीं सर, बाउ के नाम हरा गेलै सर। बाउको नाम छैन रे? बाउ के नाम नहीं सर। कस्तो कुरा गर्छ बिना बाउको? बाउ के नाम है मगर लेबे न करे सर, बाउ के नामै नहीं लेब सर, नहीं लिए बाउ के नाम सर। बाउको नाम भन न, बाउको नाम भने फर्म कसरी त्यो उसले बाउ के नाम नहीं कहबे हम। तिमी कस्तो मान्छे हो यार? बाउ बहुते घटिया आदमी सर, अन्याय कर देने। हजुर नहीं बुझ सके छी बात। त्यस्तो नै छ, एकर बाउ निक छ, समाजसेवी मान्छे छ यसको बाउ। नव सेवा गर्छ। अनि बाउको यो बाउ के हम नामै नहीं लेबे, बाउ बाउ के भेटले। नाम लिया पर्छ। बाउ के नाम नहीं लेबे हम। बाउ के नहीं ले पर्छ। ए, नहीं लेबे। झगडा गरेर के? बाउ यसको राम्रो मान्छे। गोली मार दियो सर, बाउ हम भेट जाऊ पहिले। ए ऊ बात छोड न। लाइनमा, लाइनमा बस, लाइनमा। बाउ राम्रो मान्छे। यो आफ्नो बाउलाई यो केही भनिरहेको तिमीलाई बाउ के गधा है सर, बाउ गधा है, बुझलियो न? नाम लिया पर्छ नि। नहीं लेबे बाउ के नाम। यो बाउको नाम लिन्छ लिँदैन म सोध्छु। बाउ के नाम नहीं, बाउ गधा है सर, बाउ गधा है। ए, ए, बाउ गधा है सर। ए, ए, बाउ के नाम नहीं लेबे सर। बात के छ हजुर? बाउ के नाम नहीं लेबे सर। लाइनमा, बाउ के लाइनमा, लाइनमा। बाउ के कहि दिल। बाउ के नाम लेबे र, बाउ के नाम लेबे न, बाउ- ना लेबे। ए, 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 चुप। ए, त्यो बुढो आउँछ, बुढोसँग लड्ने हो? बुढो रहो बुढवा रहो, बाउ के नहीं लेबे। ए, ए, मेरा बाउ के चार जता मारो। ए, बुवा घटिया मान्छे छ कि? अपना बाउ के गधा कहो। ए, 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 यहाँ डिस्कसन गर्न आएको तिमीहरू फर्म भर्न आएको। के बात छ? ल, ल, तिमीले आफ्नो आफ्नो फर्म लिएर के नाम हो? नाम के बात छोड़। नाम, नाम, नाम भनिदियो अब। हम अपना बाउ के नाम नहीं लेबे सर, बाउ के हम गधे कहब। बाउ गधा कभी त चर्चा नहीं लेबो। ए, ए, गधा ए, कहबे बाउ के। एकर बाउ घटिया है हजुर। घटिया घटिया कति चिको दे। घटिया भन्छ हो ना के? हम बाउ के कुत्तो कहबे, हम बाउ के बाउ के हम कुत्तो कहबे, बाउ के हम कुत्तो कहबे। तिमीले के हो? नाम है बाउ मरे पनि जे भए पनि बुवाको नाम फर्ममा लेखाउनु पर्छ। बाउसँग दुश्मनी है, बाउ के त हम कुत्ता कहि देबै, कुत्ता। ए, कुत्ता भने जे भने आफ्नो बाउलाई तिमी जे भन, मलाई मतलब छैन। बाउ के केना कहि देते कुत्ता? बाऊ मर गेल, हम डाइ देली बाऊ के। नहीं मरल कर बाऊ, मर गेलै बाऊ। केना मर गेलै? मर गेलै बाऊ। केना नहीं मर? बाऊ मर गेलै, मर गेलै बाऊ, मर गेलै बाऊ, मने मरल। मर गेलै बाऊ, मर गेलै, नाम के हो? मर गेलै बाऊ, बाऊ मर गेलै। राम धनी है। कोई बाऊ बन जेतै अपने मने। ए ए, तिम्रो नाम चरित्र यादव भनेको होइन? हम हमरा विश्वास नहीं है बाऊ के। विश्वास नहीं होता। बाऊ मर गेल है। ए सुन, दुईटोको बाऊ मर नाम गेलै। दुईटोको नाम। आइ हमर जिंदगी खराब भेलै बाऊ के कारण से। मैले भनिसकेँ नि। और बाऊ के कारण से जिंदगी खराब भेलै। भनिसकेँ नि। बाऊ के कारण से हमर जिंदगी खराब ए भेलै। जिन्दगी खराब। चुप। ए चुप बुढो। बढी बाऊ बोल्दैन। बिया कुछ कहते तो धड़कन बोल। धड़कन। ए ए, धड़कन मा यो दुईटोको नाम, ए दुईटोको नाम क्यान्सल भयो, बुझ्यो? दुईटोको नाम क्यान्सल कति भयो। भेलै सर? क्यान्सल। केना के कैंसिल? तिमीहरू भर्न सक्दैन, बम पुलिस बन्न सक्दैन। तेहन कैंसिल भऽ गेलै के बेर? क्यान्सल भयो। कैंसिल केना भऽ जाय? बाऊ के नाम नहीं लेबी तो कैंसिल हेबे करतौ। बाऊ कैंसिल भऽ जाओ, लाइन मोर संपत्ति बिका जाओ, बाऊ के नाम नहीं लेबै। यो बम पुलिस बन्न लायकको छैन। बम पुलिस नहीं बन सकै। बाऊ के कारण से ही भेलै, हम बुझै छी। यो बाऊ बाप त छोड़ न, केही बाप के बुझ्दैन। नाम लेबी तो आइ तो ए, हमर बुढो, बाऊ के कामे नहीं लगलै त। बोल्ने होइन। ए, अब अखन काम लगतै। यहाँ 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 फिल्डबाट बाहिर जानु दुइटै। ए तिमी पनि जाने। ए हजुर, हम दोसर गांव को छु हजुर। ए, ना तिमी चिन्है पनि छु। बिसी त्यहाँ बोलिरहेको होइन, छौ। होइन, बाप के नाम लेबी त ले। म बोल्दैन हजुर। ए ए, जा, बाप के नाम लेबी त ले। मुँह फोड़ दे सर। जानु त फोन गएर। केकरो बाऊ दिया कुछो कहतै सर? उता गएर। बाप के नाम लेबी त ले तू। ए, एक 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 निकाल के बाप के नाम लेबी। ना हजुर, हजुर म और दोसर गांव के छु हजुर, ओकरा न चिन्है। तिम्रो बाउ सही छैन। आने सार के चल घरे मारबे। आ चल चल आइ घरे मारबे। बाऊ दिया कहतै। जा। ए ए, घरे मारबे, चल न तू निकल जो ऐसे। हजुर। आ देखी की तमाशा आते, निकल तू ऐसे। ओए, तिमी भाग। निकल ऐसे, निकल तू ऐसे, निकल निकल तू ऐसे। कस्तो कस्तो मान्छे आइहाल्छ यो फर्म भर्नको लागि। निकल तू ऐसे, निकल तू, आ घरे फरियाबे, चल घरे फरिया लेबे, चल आ निकल जो तू, निकल जो। ती पनि गइहाल, तिम्रो पार्टनर एकदम उताबाट मलाई दोहोऱ्याइदियो। होइन हजुर, मलाई दोहोऱ्याइदियो। तिमी ती पनि गइहाल। हम न चिन्है छु हजुर, के गरेको बा? तिमी चिन्दैन, तिमीलाई कसरी बोलाइरहेको थियो? हजुर। मलाई दोहोऱ्याइदियो त्यसले। हजुर, म मान्दैन, जा। हमरा बोखार लागल हवे हजुर, बड मन खराब है हजुर। तिमी अब हमर बाप है हजुर, हमर बाप है हजुर, लिखु। ल ल ल, नरु है, तिमी किन रुन थाल्छौ? हमर बाप है हजुर, लिखु तोर म लिखु। बुझे बुझे। ओहि बेर हजुर बम पुलिस में गेल रहियै तो से चाट मारलक से किडनी दुखाय हजुर, आ माथा में पसीना छुए लागल, आ डॉक्टर लग गेलियै तो पैरासीटामोल खिया देलक हजुर। हमरा पर ल ल ल, बुझ ल ल, तिमी तिमी सहनशील छ, तिमी बन्न सक्छ हजुर। ल योभन्दा पनि पहिला गरे अब बम पुलिस? हजुर। ओ, के नाम भयो? रोहित कुमार शाह। रोहित शाह होइन? घर कहाँ नि? गाँव में हजुर, अपने गाँव है। ए गाउँको नाम त होला नि। मठियानी लिख दिउ, मठियानी। ए, त्यो पनि मठियानीको, त्यही पनि मठियानी। त्यो त्यसको गाउँ मेरो गाउँबाट अलिक टाढा छ हजुर। मठियानी त मठियानी हो नि। होइन, उसको उता छ के घर, हाम्रो उता छ हजुर। एकै गाउँको छ तर। होइन, ऊ एउटै गाउँको। चिन्दैन हजुर, म बाहिर बस्छु हजुर। ए मठियानीको हो। ल ठिकै छ है, तर त्यस्तो केटा जस्तोलाई फङ्गा गऱ्यो भने ढिसमिस हुन्छ। तिम्रो त्यस्तो नोकरी मान्छे पनि। हम बुझ्यौ? नचिन् हजुर, हजुर। बुझ्यौ? तर औषधि खाएर ट्रेनिङ हुन्छ होइन? ल भोलिदेखि सबैजना ट्रेनिङमा आउनु होला, बुझ्नुभयो? भोलि 10 बजे ठ्याक्क टाइम ल्याइहाल्नु होला। भोलिदेखि तपाईँहरूको त्यो हुन्छ, ट्रेनिङ हुन्छ, आफ्नै समयमा आउनु होला, हुन्छ? हजुर जुत्ता लगाएको भाइ। हो, सर। सबैजना आफ्नो जुत्ता सुत्ता सबै लगाएर आउने। हजुर लाठी गौरव! लगाइदिनु ले भाइ। यस सर। गौरव! यस सर। ए, गौरव भन्यो। सैलु के हो सैलु? अहिले पहिला गौरव। ल, हाँसिराम। ल, बुझिसक्नु भयो नि सबैजनाले? सर बुझिगेली सर। ल, भोलिदेखि सबैजना आफ्नो किसिमले है, आफ्नो किसिमले होइन, पुरै नेपाल सरकारको टाइममा आउनु होला, बुझ्नुभयो? सर लाठी ल्याएको कि नै सर? लाठी अहिले लिनु पर्दैन। सर कुनै दुई दिन पछि, दुई दिन पछि लिने हो। ठिकै छ। ल ठिकै छ, अहिलेको लागि सबैजना लाइनमा एकदम गोरापर सदर गर्दै लेफ्ट राइट गर्दै, बुझ्नुभयो, जाने हो। नमस्कार सर। सर एबाट घरे चलि होइन, यता यतैबाट जाने सबैजना, यतैबाट जाने। धन्यवाद हजुर। ल ल, धन्यवाद धन्यवाद। ल जाउँ। कस्तो कस्तो मान्छेहरू आउँछ बम पुलिसमा नाम लेखाउन, जीव छ मान्छेहरू। 5000 रुपया पठा दै छी। कथी भेल हो? के हो तोहर के है दुश्मन? दुश्मन? तोरे बेची हमर दुश्मन के है, तू बुझी कि नहीं बुझी? के हो तोहर दुश्मन? हमर बाप पठौलिया के नाम आदर से कब से हम पठैलिया केकरो के पठौलिया आय आइ बाऊ के कारण सब के झगड़ी सब बिगड़ल हो। आइ हाथ से नौकरी छूट गेलै बम पुलिस के नौकरी छूट गेलै बाऊ के कारण। तोरा सब के आ तोहर आ तोरा बाप के जोरे केना पटरी नहीं खाई से कह ना। कहिया ने पटरी खाए आइ के दुश्मनी है हमर बाऊ के। बाऊ कमेल को के तू दुनु कोई के पटरी केला नहीं खाई कहता बाप बेटा के केना के से कहने पड़ी। दुनु के चक्कर में की होई से जानी छी बौआ के कते मन खराब है। मन खराब है खुला जा के चेकअप कराबा के बौआ के। एकटा बेटा ओवर सुता एकटा बेटा ओवर सुता दोसर बेटा जे मर जेतो जुआन बेटा बस की हेतो तोर मार देबी एकरा मर जेतै ई जुआन बेटा केना मरतै हैं बाऊ के कारण से। छोटका बेटा के ते मन खराब है से बुझै छी भाई के कते मन खराब है। भाई के मन खराब है बुझै छी तू बाऊ से पूछ लई बाऊ मरतै कि हम मरी। कैला कथी भेलु से तू कहबे। अखन तरी हमर बाऊ सांस नै पटत देनो। देखिए बाऊ आइ गड़बड़ ऐसे अगाड़ी कुछो भेलौ त बुझ लिए होई हो कथी तोरा सबके से कह ना। कमाई बेर में रहल सब घूमते घूमते रहे। आइ तोर बेटा कथी करतौ मालूम हौ? कथी? प्रधानमंत्री के बराबर हेतै प्रधानमंत्री के सलाहकार। हमरा से बिना पूछले प्रधानमंत्री एकोटा काम नहीं करते ओते पावर रहते हमरा ला। तू तो जानते छी बाप की हन हम त केना जाइ छी ओकरा जरे मुंह लगाबा। अच्छा देखी बम पुलिस पर अच्छा बम पुलिस पर धरि गेलियो। बम पुलिस पर तोर बेटा धरि गेलौ। ए बेटा के बड़ा नहीं दे ये रोक दे बेटा के। बाप ने शुरू से लका अखन तोरी बाप में एगो दिमाग नहीं रह गेलौ। कोनो काम के नहीं हो बाप। कोनो काम के नहीं जानबे करी छी। ये कते दिमाग नहीं। दिमाग तो हेबे नहीं करे। कट्टा पट्टी कोई कोई देखिए कुछ भय तो। हां बेटा के दिमाग बटो बेटा के दिमाग बेसी जो उस्तादी करलन छै ने। अहां कत गेल छलिए? एकटा बात बुझतौ बाप के नाम नहीं लेते त ओ बाप के हम नाम केला लेबे। बाप है हमर के बाप नाम के ले बाप बाप हमर है के हम बाप के जन्मे नहीं करै छी। नहीं जानै छी बाप के हम जन्मे नहीं करै छी। तू बाप के तू केला नहीं जानै छी। हमर नगरिता में से नाम हटा मैं गलती कैला से कहू ना। मैं तू कहि हमर बाप के नगरिता में से नाम हटा लेते तो फाड़ के फेंक देबे नगरिता हम। फाड़ के फेंक दे एकोटा चाइल अहाँ के ठीक हवा से कहू त चाइल हम बाप के ना बुझ कथि हम निकली नगरिता में से नाम तो हटा ला फाड़ के फेंक देबे नगरिता। हमर गलती कथि कथि नहीं गलती भेल अहाँ बुते से कहियो ना। कथि ठीक है कथि के नहीं से कहना कथि ठीक केलकै। एकटा काम ठीक केल मात्रे कथि हमरा जन्मा देल ने हमरा जन्मा देला से जिंदगी में तो ठीक केला नहीं तो कोनो काम ठीक के नहीं था। अरे हम बाप नहीं बुझे तू बाप के नाम लेबी केना? बाप के नहीं लेबे हमर बाप है हम बाप के जन्मे लेबे। ये पड़तो देखै छी कैला लेतै जाय ठीक हवा अहाँ के आ नहीं तू एक नहीं तोरा दिमाग लगे चलै छै चलते छकी हमर दिमाग लगे चलते तो उड़े तर देबा। हां से तो उड़े तू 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 कहा ना तू कमे नहीं रहता ई दशा होते आए तू कपड़े कमा तबने कमा ले तो तू बाऊ गेला भगला तू बाऊ भेला गेला। एकरा सब के चाल देख देखे ना ई त कमेलिए ने त पालिए केना कार पर चढ़ती हम कार पाए बम पुलिस पर चढ़ गेलिए कमा के किन कार हमरा किछ केला किछ कहै ए कार किन ने बम सम के कर आज तू कमे नहीं रहता हमरा ये करऽ पड़तै कार किन ने हमरा करऽ पड़तै बंश केला झड़ जाय छै त कमाए ने। ए तो मंगनी में तोरा बाऊ के दिए मंगनी में तोरा बाऊ के दे बाऊ ठीक कही है कि देख हमरा तोरा तर तो आइ से कह दे हमरा गाड़ी पछाड़ी एनी ओनी निकला त ठीक नहीं हेतै। अहाँ अहाँ हम पूछी छी अहाँ ओकरा पछा पछा केला जाय छी बाप के नाम ले त कत ने बम पुलिस बाप के नाम ले केला लेते बाप के नाम से काल बने लोग ने बाऊ के टांगा तोड़ देलकै काल बने लोग तोड़ा बाप चोर की टांगा तोड़ जाने ने बेटा बजाय त हड्डी छोड़ा देबे बाऊ के काल से हमरा एको हिसाब कोनो मतलब नहीं एकरा सब के तहिया देखली तहिया कोट फुट्टा नहीं तन कोढ़ी बा नहीं तन समझा दे ओकरा एको राती कोनो काम धंधा कैलक नहीं। अभी अभी ये जवान बेटा से एकदम से लड़ हमर रूम के आसपास में पछाड़ी से देवाल तोड़वा के हमर रूम के आसपास में अब नहीं गुजरक चाहिए। चुप रे चुप बेटा चुप भ गेलै जानै छी बाप ओहन हो त केना मुंह लगाबै छी कमाई बेर मेरा जिम्मेदारी करे आ ओहन तोरा केना मुंह लगाबै छी? देखी त या इतना टा के भाई ओकरा लगनी सोचबी तू हां बाऊ के डिलीट कर दे त मार दे बाऊ के बाऊ के मार दे डिलीट कर दे बाऊ के ना मार दियो बाऊ के या दे हो से जब बाऊ भ के बाऊ कामे नहीं लगले त बाऊ नहीं रहो त हम ही करबे घर के सबके त बाऊ के ला हम बाऊ के नाम के ला लेबे त ठीक है जे भेलै से भेलै ओकर नामे चाचा नहीं ले न तो ओहन बाप से त बिन बापे ठीक बुझले कि नहीं। अब बौआ के कते मन खराब है देखी छी मनी है। चल खाना खा ले आ बौआ के चेकअप कराबे ला ले बौआ के ले जहिया से जहिया से देखली तहिया से चल त खा ले तब चलिए जनकपुर चेकअप कर चल जहिया से देखली तहिया से कमाई बेर में आबे घूम लग। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने से स्वागत है। हंसी लगे हाथ ने ओकर बाप कहै छलै जे नाम नहीं लेबी त ठीक नहीं त ओ कहै छलै नहीं लेबो नाम कैला नहीं लेबै कि तू संपत्ति केना जमा केलौ नहीं। ई बात अपना सब देखैत हेबै कि वास्तव में जो नहीं केलकै नहीं कलकै तो हम कहै छियै बाप नहीं कर सकल बेटा अहाँ अपने करू अपनो तऽ करि सकै छी ने। अहाँ नहि करबै आ पप्पा कहबै हमरा ई कारमे घुमतै ई घुमतै, पप्पाके सम्पत्ति पर किया? अपना सब समाजमे देखैत हेबै ने, अपने नहि करत मगर हमरा बाउ कऽ दिए से कि हमरा सबके इच्छा होइत रहे ने, होइत रहे, एनाहिते होइत रहे। समाजमे जे घटि रहलै ओहि घटना पर तऽ रोचक घोचक भेल रहे। एकटा बात एते बातचीत करिते करिते जाइके समय सेहो भऽ गेल, मगर जेनाइसँ पहिने एकटा बात कहिते अबैत रहै छै, सत्य यथार्थ घटना पर ई रोचक घोचक प्रहार भेल रहै छै, जे ककरो जे मेल खाय या ककरो जकाँ मिलल जकाँ हुए तऽ माइंड करबे ने करबै, आ माइंड करबै तऽ एक बार जे मात्र अहाँ सब सोचि लेबै कि कार्यक्रम नामे रोचक एंड घोचक, तऽ घोचि घोचिके कार्यक्रम आयल है ने। एते बातचीत करिते करिते कार्यक्रम से जाहू पड़तै, कहते अपने सबसे सम्पूर्ण दर्शक महानुभाव से अंतिम फिर हैप्पी दिवाली कहत हम प्रदीप विदा होइ छै। हस्त गुड बाय।